अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार में निवेश आ रोजगार के अवसर के बढ़ावा देबाक लेल राज्य सरकार पैघ पैमाना पर औद्योगिक विकास के लेल एकटा व्यापक योजना बनेलक अछि। लोक सेवक आवास परिसर के भीतर स्थित संकल्प सभा में बुध दिन आयोजित उद्योग विभाग के उच्च स्तरीय समीक्षा बैसार के दौरान मुख्यमंत्री सम्राट चौधरी राज्य भरि में 11 टा मेगा पार्क के विकास आ सब 38 जिला में फूड पार्क के स्थापना के निर्देश जारी कयलनि। बैसार के दौरान उद्योग विभाग के सचिव कुंदन कुमार राज्य में औद्योगिक विकास, निवेश आकर्षण आ रोजगार सृजन सं जुड़ल योजना के प्रगति के संग संग भविष्य के कार्यवाही के बारे में विस्तृत प्रस्तुति देलनि। एहि अवसर पर मुख्यमंत्री कहलनि जे औद्योगिक विकास एकमात्र एहन रास्ता अछि जे बिहार के समृद्धि के दिस बढ़ा सकैत अछि आ राज्य के परिदृश्य के बदलि सकैत अछि। मिथिला के वैभव सूर्यवंशी मंगल दिन अपन घर समस्तीपुर अयलाह। एतेक कम वयस में आईपीएल के एक सीजन में एहि मिथिला के लाल के कतेको रिकॉर्ड तोड़े के कारनामा सं पूरा क्रिकेट जगत आश्चर्यचकित अछि। से वैभव सूर्यवंशी घर अयलाह त घर में हर्षोल्लास के संग उत्सव के वातावरण बनि गेल। राष्ट्रीय राजधानी के मालवीय नगर इलाका में एकटा होटल सह गेस्ट हाउस में बुध दिन भोरे लागल भारी आगि के बाद 21 लोक के जान चलि गेल आ कतेको गोटे घायल भ गेलाह। घायल में बहुत के हालत गंभीर बनल अछि। 40 सौ बेसी लोक के सफलतापूर्वक बचाओल गेल। प्रस्तावित भारत अमेरिका व्यापार समझौता 99% पूरा भ गेल अछि और किछु शेष मुद्दा के फिलहाल समाधान भ रहल अछि। ई बयान बुध दिन भारत में अमेरिकी राजदूत सर्जियो गोर देलनि अछि। ओ कहलनि जे दुनू देश अंतरिम द्विपक्षीय व्यापार समझौता के अंतिम रूप दै लेल उत्सुक अछि। सिटी इंडिया 2026 सम्मेलन के किनार में पत्रकार सं बात करैत गोर कहलनि जे दुनू दिस के अधिकारी सक्रिय रूप सं चर्चा में जुटल छथि आ समझौता के पूरा करे लेल प्रतिबद्ध छथि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अध्यक्षता में केंद्रीय मंत्रिमंडलक बैसार के दौरान बुध दिन एकटा महत्वपूर्ण फैसला लेल गेल। कैबिनेट पश्चिम एशिया में संकटक परिणाम स्वरूप बढ़ैत आ अस्थिर ईंधन के दाम के प्रभाव के कम करे लेल तेल विपणन कंपनी के एक मुश्त बजटीय सहायता 10,000 करोड़ के मंजूरी देलक अछि। एकटा आधिकारिक बयान के अनुसार सरकार दिस सं ई बजटीय सहायता पेट्रोलियम आ प्राकृतिक गैस मंत्रालय केर डिमांड फॉर ग्रांट के माध्यम सं ओएमसी केर ब्याज मुक्त अग्रिम राशि के रूप में देल जायत। एकर उद्देश्य एयरलाइंस के एविएशन टरबाइन फ्यूल के उच्च आ अस्थिर दाम के कारण होय वाला नुकसान सं ओएमसी के बचेनाइ अछि। हाल ही में संपन्न पश्चिम बंगाल का विधानसभा चुनाव में हारक एक मास बाद तृणमूल कांग्रेस के भीतर फूट के खबर आब आधिकारिक रूप से सामने आबि गेल अछि। विधानसभा में तृणमूल कांग्रेस के कुल 80 विधायक में सं 58 विधायकक नेतृत्व निष्कासित विधायक ऋतव्रत बनर्जी आ संदीपान साहा क रहल छथि। बुध दिन विधानसभा में एकटा नव प्रस्ताव राखल गेल जाहि में एहि 58 विधायक के हस्ताक्षर छल। प्रस्ताव में एहि बात पर जोर देल गेल अछि कि ई सब तृणमूल कांग्रेस केर सच्चा प्रतिनिधि छथि। एहि प्रस्ताव में ऋतव्रत बनर्जी हावड़ा जिला केर उलुबेरिया विधानसभा क्षेत्र के प्रतिनिधित्व करे वाला तृणमूल कांग्रेस विधायक के विपक्ष के नेता नामित कयल गेल अछि। मुजफ्फरपुर जिला में तापमान बढ़ला सं गर्मी के लहर के तीव्रता बढ़ रहल अछि। एकर मुकाबला करे लेल जिला स्तर पर हीट वेव एक्शन प्लान लागू कयल गेल अछि। Civil surgeon doctor Sudhir Kumar सदर अस्पताल के अधीक्षक आ सब 16 प्राथमिक स्वास्थ्य केंद्र प्रभारी के कार्य योजना के लागू करे आ व्यापक जागरूकता अभियान शुरू करे के निर्देश देलक अछि। मंगल दिन राति पटना के मुसल्लापुर हाट इलाका में खान सर के कोचिंग सेंटर के बाहर गोलीबारी भेल। करीब 8 से 10 राउंड फायरिंग भेल। घटना में एकटा सुरक्षाकर्मी घायल भ गेल अछि आ ओकरा अस्पताल में भर्ती कराओल गेल अछि। एहि मामला पर खान सर के बयान आब सामने आबि गेल अछि। ओ कहलनि जे मुद्दा ई अछि जे हम सब एतेक कम फीस पर किएक पढ़ा रहल छी जे एतेक नीक रिजल्ट भेट रहल अछि। खान सर कहला जे हजारों छात्र के जखन रिजल्ट भेटैत अछि त किछु असामाजिक तत्व के खतरा महसूस होइत अछि। भाजपा प्रदेश कार्य समिति सदस्य डॉक्टर शशि शेखर झा 20 सूत्री कार्यक्रम क्रियान्वयन समिति के बैसार में सहरसा शहर के विकास से जुड़ल महत्वपूर्ण विषय के प्रमुखता से उठौलनि। बैसार में डॉक्टर झा नगर निगम आ जिला परिषद के उपलब्ध जमीन पर पैघ आ आधुनिक बाजार परिसर के निर्माण के मांग केलथि आ कहलथि जे एहि सँ शहर में व्यवस्थित व्यावसायिक माहौल बनत आ नव रोजगार के अवसर सेहो उत्पन्न होयत। स्टेट पॉलिटेक्निक सहरसा के लेल ई बहुत गौरव और खुशी के बात अछि कि ओकरा मैकेनिकल इंजीनियरिंग में डिप्लोमा, इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग में डिप्लोमा आ इलेक्ट्रॉनिक्स इंजीनियरिंग में डिप्लोमा कोर्स के national board of accreditation NBA द्वारा मान्यता देल गेल अछि। एहि उपलब्धि सँ पॉलिटेक्निक सहरसा बिहार के दोसर राज्य पॉलिटेक्निक बनि गेल अछि जे एक संग 3टा डिप्लोमा कोर्स के लेल एनबीए मान्यता प्राप्त केलक अछि। अपने के जनतब दऽ दी जे एनबीए ई तीनों पाठ्यक्रम के 1 जनवरी 2026 सँ 31 दिसंबर 2028 तक मान्यता देलक अछि। बिहार में भ्रष्टाचार के खिलाफ जारी अभियानक बीच स्वास्थ्य विभाग से जुड़ल एकटा पैघ मामला सामने आयल अछि। तिरहुत प्रमंडल के क्षेत्रीय अपर निदेशक डॉक्टर अजय कुमार के निगरानी अन्वेषण ब्यूरो 40,000 रुपया रिश्वत लैत रंगे हाथ गिरफ्तार कयलक अछि। एहि कार्यवाही के बाद स्वास्थ्य विभाग आ प्रशासनिक विभाग में हड़कंप मचल अछि। बिहार में शिक्षा व्यवस्था के मजबूत आ गुणवत्तापूर्ण बनाबय के लेल राज्य सरकार लगातार कदम उठा रहल अछि। एहि संबंध में मंगल दिन सहरसा में शिक्षा मंत्री मिथिलेश तिवारी कतेको महत्वपूर्ण घोषणा केलथि। ओ संस्कृत स्कूल बंद करब, मदरसा के जांच आ राज्य में गुरुकुलम विद्यापीठ के स्थापना पर सरकार के रुख स्पष्ट केलनि। विकास भवन में आयोजित जिला के 20 सूत्री कार्यक्रम कार्यान्वयन समिति के बैठक के बाद पत्रकार से बातचीत केलनि। सहरसा नगर निगम के पंचवटी चौक पर अग्नि सुरक्षा आ अग्नि निवारण के संबंध में विशाल जन जागरूकता अभियान शुरू कैल गेल अछि। एहि अभियान के उद्देश्य आगि के रोकथाम, सतर्कता और आवश्यक सुरक्षा उपाय के बारे में जागरूकता पैदा करब छल। उपस्थित अधिकारी और कर्मचारी आम लोक के आगि रोकबाक उपाय, बिजली उपकरण के सुरक्षित उपयोग, गैस सिलेंडर से जुड़ल सावधानी और आपातकालीन स्थिति के तुरंत रिपोर्ट करबाक महत्व के बारे में जनतब देलनि। नागरिक सब सँ आग्रह सेहो कयल गेल जे ओ अग्नि सुरक्षा नियम के पालन करैत आ कोनो संभावित खतरा सँ सतर्क रहैत। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।